हो हमर नैहर से सासुर कपार जरि गेल हो हमर नैहर से सासुर कपार जरि गेल गहना काका हमर पिया पंजाब चलि गेल हो गहना काका हमर पिया पंजाब चलि गेल। केहन भऽ गेलखिन अपने, बस शादी कऽ के आनि कऽ घरमे धऽ देलखिन, पंजाब चलि गेलखिन। तहियासँ नहि एको बेर मुड़ि कऽ हमरा तरफ तकलखिन, न कोनो फोन न फान न कोनो हाल चाल पूछनाइ, नहि खेबा खर्चा देनाइ। धरि हमर ससुर जी छथिन जेकि लाइव के दे कहाँ कहाँ से जोड़ कर राशन पानी, तो दू वक्त के रोटी खाइ छी, नहीं तो कहिया नहीं भूखली प्यासले मरि गेल रहती। दिन खाइ छी तऽ राति ला झाँकै छी, राति खाइ छी तऽ दिन ला। पता नहीं भगवान हमरे किस्मत में एते दुख किया लिखलखिन, किया एते दुख लिखलखिन। अखन चूल्हा लग में बैसल छी, लेकिन की बनाऊ की नहीं कुछ समझ में नहीं आबैया, किया कि घर में तो कुछ चाहिए नहीं ना की हम बनाऊ। बाबूजी कखन गेलखिन कि कनिया राशन लऽ कऽ आबै छी, अखन तक नहीं गेलखिन। दुकानो वाला के ततेक नहि उधारी भऽ गेल छै, पता नहीं बाबूजी के ओ राशन पानी के सामान देने होथिन कि नहीं। एहन समय भऽ गेल से नहि कहि, दोकानो वाला के उधारी पुधारी नहि दऽ रहल यऽ। आइ तऽ केनाहितो तऽ दऽ देलकै उधारी, ओहो मना हमरा करि रहल यऽ। आ बेटा एहन भऽ गेल से नहि फोन से बतियाइए, नहि किछु करैए। 5 साल भऽ गेल हमरा बेटाके बाहर गेला, एको बेर नहि फोन से हमरा से बतियाल है। नहि भाई के उ अपना घरवाली से बतियाइ छै, नहि किछो। की होइ छै घर पर नहि होइ छै, कोनो चाय के नहि छै। ओ मगरुआ की तोहर बेटा के फोन एला? फोन एला? हाँ हाँ, ले ना बात कर। ले ना। हेलो। हाँ बाबू, गोर लगै छियै। निके रह बौआ, निके रह। की और सब बढ़िया छ? की बढ़िया रहतो बौआ, कते दिन पर तू फोन करै छै बौआ। बाबू की कहै छ, काम काज में बिजी छलियै, कहलियै की हाँ आइ आबि रहल छियै। तू आबि रहल छी? हाँ बाबू आबि रहल छियै। कहलियै की लहरियासराय स्टेशन पर उतरि गेल छियै, आब टेम्पू पकड़बै आ सोझे घर एबै। इएह के तऽ इंतजार करै छलै बौआ, कहिया आबि से। आ कहलियै की बाबू, हाँ कहीं खाना पीना बना के रखिया, 2 गोरा से छियै। ठीक छै ठीक छै, खाना तऽ बनि जेतै, रंग बिरंग के खाना सब। हाँ हाँ, राखै छियै फोन। ठीक छै ठीक छै। लो काका, की काका ए, और बड़ी सब ठीक है खुशी के ना? बात भेल से फोन केलक हमर बेटा। मिठाई भेजवा दिया काका, ए, अकेले ठीक अकेले छै, नहीं खा लिया बेटा ठीक छै, वाला बला, मिठाई। भेज देबो मिठाई। हाँ ठीक है, जा चलै छियै। छियै, ठीक जा। बाप रे बाप, एते खुशी भेल हन से 5 साल पर आबि रहल यऽ। हमरा तऽ बैठ गप्पो करै लए हमरा शौक लागै छलै, से कहिया हमरा से गप करत, आइ गप भेल से कते हम खुशी छी। गे दाय, अपना जे कल रहैत रहत, एते दूर से हमरा पानी ने ने भरे पड़त रह। आइ हम कहबै अपन घर वाला के कि पानी भरे ला बड हमरा दिक्कत भऽ जाय, कल धसबै। चोरा पट्टी वाली मामा वाली दीदी की हाल समाचार है ये कनिया? ई तऽ जानते छथिन कि कोना कोना रहै छियै हम। से तऽ तऽ हमरा की सब बतबियै? बात मालूम है। तब जब सब बात जानते छथिन तऽ की पूछे छथिन? हाँ अच्छा मन उदास नहीं करू, चुनालाल बउआ अबे करतै, अहाँ के चेहरा पर एकदम हंसी चेहरा रहबे करतै, बुझलियै ना? घबराइ छियै किया, बौआ तऽ आबि रहल छै। की कहलखिन? देखलियै बौआ आइए आबि रहल छै, फोन केने छलै। बाबूजी की कहै छथिन? ए, आइए कनि, आइए कनि। हिनकर बेटा आबि रहल छै? हाँ, अब फोन केने छलै मंगरुआ मोबाइल पर। मंगरुआ बुआ के मोबाइल पर फोन केने छलखिन? हाँ। आ कहलखिन कि हम आबि रहल छियै? हाँ आबि रहल छै, 2 आदमी छै। 2 आदमी छै? हाँ। पाबनि तिहार के कनि समय छै ने? खाना सब बना देबै कनि बढ़िया जेतै। हाँ बाबूजी, ओना तऽ पाबनि तिहार के समय आबि गेलै हँ, छठि दिवाली, हाँ नहीं तो हुनकर साथी सब होते दुनू के लै छै नीक जकाँ खाना पीना कन्या। बना लै छियै। अहाँके कहले छली ने, अहाँ मन उदास नहि करू, अहाँके खुशीके घड़ी जरूर आयत। और देखलियै आबि गेल ने, ताहि दुआरे कहली कि ज्यादा अहाँ चिंता फिकिर नहि करल करू, सही बुझलियै ने? कहलखिन, सही कहलखिन दीदी। हम जाइ छी, अपने आबै वाला छथिन, हुनका लेल कहली नीक कि जकाँ बढ़िया बढ़िया खाना बना देब, तरुआ भगरुआ पापड़ तिलौरी सबटा छानि देबै, कियाकि बहुते दिन पर आबै छथुन। आ हुनकर दोस्तो खाना साथ में छै। हाँ। दीपो छै, कहै छथिन। ठीक है, हम जाइ छी, बौआ आयत तऽ हम आयब मिले ला की। ठीक छै दीदी, जाथिन। बाबूजी, हम जाकर नीक जकाँ खाना पीना बना लै छियै, दालि भात तरुआ तरकारी। हाँ कनिया, बढ़िया जे कनि बना ले, हम जाइ छी कनिया बथानी पर तारी। अच्छा ठीक छै बाबूजी, जाथुन। हे भगवान, कते दिन के बाद आइ खुशी के बात सुनली हन कि अपने प्रदेश से वापस घर आबि रहल छथिन, घर आबि रहल छथिन। कोना के हुनका से नजर मिलेबे हम, कोना हुनका सामने जेबे, हमरा तो कुछ नहीं समझ में आवे। खैर जाइ छी, खाना पीना बना लै छी। पंजाब से छौरी लाया बड़ा रंगदार है, पंजाब से छौरी लाया बड़ा रंगदार है, खाती हंसी खरा फर के छौरी खिलार है, खाती हंसी खरा फर के छौरी खिलार है। कहे डार्लिंग। हाँ जी बोलिए। आपको शिखर खाने बिना नहीं रह जाता है? नहीं, कभी नहीं। अरे ये मेरा गांव आ गए हैं, अरे कम से कम परहेज करिए। अच्छा। हाँ, इतना और समाज के लोग सब क्या कहेगा कि पंजाब से छोरी को जो लेके आया है बियाह को के, तो लोग सब हमको दूसेगा ना, कहते कहेगा कि शिखर खाती हैं ये, तो क्या झूठ कहते हैं? ये तो सही है। तो हाँ, तो 8 तारीख से नहीं खाइएगा। क्या बोल रही है, हमको नहीं रह जाता है। ओ नहीं रह जाता है? नहीं। अच्छा, तो चुरा चुरा के हम खिलाएंगे आपको। हाँ ठीक है। हाँ हाँ। डार्लिंग जी। हाँ कहिए ना। हम तो बस यही कहना चाहते हैं, यहाँ से कितना दूर है घर आपका? बस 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 बस, और थोड़ा 10 कदम चलेंगे हमारा घरे आ जाएगा। अच्छा तो जल्दी से चलिए ना, मेरा पैर देखिए कैसा हो गया, हम इतना गंदी में नहीं रह सकते हैं। अरे चलिए ना, चलिए ना, हमारे घर पर तो रहना पड़ेगा ना आपको, आपको इधर आने के कोनो जरूरी नहीं होगा। अच्छा जल्दी से एगो चलिए बात ना। कहे डार्लिंग। बोलिए। हमारे घर के आदमी सब कुछ अगर कहबो करेगा तो उस बात के रोक नहीं करिएगा। अच्छा। आपको ढीठ गरा के रहना है हमारा घर पे, समझे कि नहीं? ये जी। हाँ। हम तो बस यही की कहना काकी? चाहते हैं। काकी बढ़िया छी। कोन कनिया के लऽ जाइ छी हियाँ से ये? आप पंजाब से लऽ के जा रहल छियै ये बियाह कौन के है? लिए। आ इहे ने हुआ काकी। अच्छा। बगले के है, बगले के दियादे है हमर। अच्छा अपना दियाद है? हाँ हाँ हाँ, सगा भाती चलता है। हम तो बस यही कहना चाहते हैं, आपको घर में कौन सब रहता है फैमिली में? देखिए हमारा घर में बेसी फैमिली नहीं है कोई। क्या एगो फैमिली? हमर एगो बहू है आ एगो बाबू है। अच्छा। जो बहू के बारे में कह रहे हैं वो बहू हमरा एको रत्ती पसंद नहीं है, समझे कि नहीं? बाबू सब जबरदस्ती हमको कर दिया, हमको तो अच्छा। आप पसंद थे, लेकिन क्या करे, एको महीना नहीं रहे नवकी बहू के साथे, अपन चले गए पंजाब, आ तकर बाद आपे से तो हाँ ही करे की ये झूठ जी, कहे। बाद में तो हमको बहुत तकलीफ होगा। अरे उसको हम भगा देंगे, चिंता काहे करते हो? हाँ ठीक। उसको भगा देंगे, आपको रहना है वहाँ पे। तब तो बहुत अच्छा है आप। हाँ, कोई कुछ कहेगा तो आपको ओकरा बात के बुरा नहीं मानना है, ठीक है। ढीठ गरा के रहना है। गेदा गेदा खाना पीना बना लेली गा, हम जल्दी से तैयार भ जाइ छी, कियाकि कते दिन के बाद आबै छथिन, आ एना जे देखती तऽ हमरा की कहती कि केना रहै घर में हैं। तऽ तोरा कनि काजर उजर कर लै छी, सिंदूर तिंदूर नीक से लगा लै छी। आइए डार्लिंग, देखिए यही घर हुआ मेरा, अच्छा लगा ना? के माय गे, ई तऽ हुनके आवाज लगै छै, लगे आबि गेलखिन, किया लगे आबि गेलखिन। आइए यही घर हुआ मेरा, देखिए अच्छा लगा ना? बहुत अच्छा घर है। बाबू, बाबू हो। अपने तो एलखिन, लेकिन साथ में ये के है? है हट करा, खूबसूरत देखबै ला चलि एलै हमरा ना। हैं? एगो बात पूछे ला चाहे छी, ई के छथिन? अगर बात पूछले हन तो तोरा जवाबो मिलतौ, जरूर मिलतौ। ई हमर कनिया छी, एकरा से हम बियाह के लिए। कनिया छै? हाँ। हिनका से बियाह के लिए? हाँ हाँ। तो फिर हम के छियै? तऽ हम के छियै? तू कोई नहीं, तू कोई नहीं छै हमर। हम कोई नहीं? नहीं। किया तोरा आँखि में रतौनी हो कि दिनौनी धलल को? आँय, देखे नहीं छी माला पहिरने छै दुनू आदमी, एकरा देखै छी सिन्दूरो लगेने छियै मांग में। आँय। यानी कि हमरा शादी कऽ के आनि के घर में धो देलिए, हाँ चल गेली परदेश आई सौतीन ला, तही द्वारा अहाँके जी मन उड़ल रहा। भाग, एक लबज आगे नहीं, एक लबज आगे नहीं तू बच सकै छै, बुझलक कि नहीं? हाँ, किया नहीं एकरा बाजू? बारे में भूला भला किया नहीं बाजू? हम हमर हक छै, अरे- अहाँके घर वाली छी हम, कोई खेल नहीं देखे नहीं बाजू। ए कथी के घर वाली? आय, कथी के घर वाली? अरे घर वाली आब हमर ई भेली। तू जे भी छै निकल हमरा घर से बाहर। हट करा। बड़ लिहाज के लिए अहाँ हे। छोड़ू। मारे लगबो फेर। कथी मारबै? हट करा। बड़ दिन अहाँ के इंतजार केली, हम कहै छली हमर घर वाला परदेश में हा, हाय नहीं तो कल जरूर रहते हमरा पास में, जरूर रहते, लेकिन हम ई नहीं सोचने छलिए अपने अयथिन तऽ अयथिन आ सौतिन के साथ में लऽ कऽ अयथिन, कहियो नहीं सोचने छलिए हम। ताहि दुआरे कहै छी चुपचाप सीधे मुँह से एकरा घर से निकालू, नहीं तो हम धक्का मार के निकालबै। एहि घर से ई नहीं निकलती, एहि घर से तो तू निकलबही। हम? हाँ। कोना? आ एक बात कान खोल के सुन ले, तू हमरा एको रत्ती पसंद के नहीं छै। अरे आ नहीं तोरा हमरा एको रत्ती मैचिंगो खाय है, बुझी तो तू कहाँ तार एतेटा आ हम कहाँ छी। ए जी ये सब आ क्या हो एकरा में रहा देखी है? तो एक नंबर मैचिंग खाए एकर, आ ई हमरा पसंद के छै, ताहि दुआरे एकरा से हम बियाह के लिए हन। आ तोरा से जे बियाह केने छलियै ओ बाबू सबके मर्जी से, तो नहीं वही तो हम दिन में तोरा से किया बियाह नहीं होने इनकार के के लिए? किया नहीं इनकार के लिए वही दिन में कि हमने करबे शादी बियाह? हम जमाना के घर से निकल जाए, बिल्कुल नहीं निकलते रहिए, जो अपना घर जो जगह भी हो जो घर से अब ऊ नहीं निकलते, घर से तो तू निकल निकल जाओ घर से। ओ ई की करै छी हे? भगबै छी से? बाबूजी देख तो नहीं कर बेटा की खेल के दोसर साथे बियाह कर के घर में लाइव के देख तो ना। दोसर के किया बनी तू आना? इहे दुआरे एते दिन से रहै छली। देखा बाबू, हम एहि दुआरे आनलियै दोसर के बियाह कऽ के कि हमरा ई नहि पसंद छलै, तू सब जबरदस्ती हमरा गला में फांस बान्हि देलक। कथी जबरदस्ती तो? हम तोरा उएह टाइम में कहने छलियै बाबू हम नहीं करबै अखन बियाह नहीं करबै, तो लेकिन तू बात नहीं मोजर केलहक, तू जबरदस्ती एकरा से बियाह केलहक, तो अब तू केलहक तऽ तू सोच हम अपना पसंद के आ हम जे कहै छी कोनो बात हमरे घर से निकाले देखे छथिन ना। तू घर से निकल जो। लेकिन एगो बात अखन कान खोल के निकल सुन लो, घर से। अरे घर से हम नहीं निकलबै, निकलते तऽ 100 दिन के बेटी निकलते। ए! निकल घर से, निकल। छोड़ू वहाँ। घर से निकल। अरे, ए! बाबूजी पकड़ दे एकरा। घर से निकल। जो घर से जा। ओकरा की निकाल घर से निकल। छोड़ लेकिन छोड़ ले। घर से निकल ले। जो निकल जो घर से। भाग, जो। ए जी इसको कुछ बताइए कहिए इसको, ना। बताइए। अरे क्या कह सकते हैं, ये हमारे बाबूया गैर में बांस लिया है। जो भाग। निकल तू। बाबू छोड़ा। गेले के निकल भाग ऐसा। बाऊ गे दोसर की बाऊ तू छोड़ा। जो छोड़ा। हट घर ले जा। भाग लेकिन गे बाऊ। डार्लिंग पकड़ तू। डार्लिंग गेले डार्लिंग डार्लिंग नहीं जाएंगे तुमको छोड़ के नहीं। अरे हम भी नहीं नहीं, चाहते हम हैं तुमको जा सकते छोड़े। नहीं। क्या नहीं, कर हम दिया जाएंगे। डार्लिंग? जब बाबू के पकड़ तू ना। फिर देख तोरा बड मार मारबो। हमरा? हां कोई बात नहीं, मर खा लेबे लेकिन एकरा घर में रह बाबू देबे। छोड़ा ना बाबू, एकरा नहीं बेला नहीं बेला। कथी ये के हमर साहब लग सोचा थी करबे क्या? तो दोसर से मर्दवा नहीं मिलला। ए मुंह संभार के। गे दोसर की बाऊ साई हो गे हमर भत्ता हो लड़की क्या है? बाऊ, ए जियो और गे पंजाब वाली कन्या। डार्लिंग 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 पकड़ तू। डार्लिंग डार्लिंग जो भाग भाग। डार्लिंग गे सोची पकड़ जो जो निकाल तो हमरा जाय दे। गेल आब। नहीं गेल लो ले। ये ये पंजाब वाली कन्या ये रुको ये हमरा बियाह क कान का घर में धर देला आ दोसर छोरी मंगी सब चक्कर। अब तो हम ही रहबो, हम ही कुचबो, सेहो याद रखे हम ही कुचबो चटनी जी का। अब बड़ तोहर लिहाज के लिए हमर सिया सिया परदेश से याद हमरा से प्यार करत, लेकिन अब कुचबो तोरा हम कुचबो। हाँ बाबू बाबू आब हमरा कुछ तऽ बढ़िया करतो तोरा जे करतो से सही करतो तोरा तोरा तऽ मन तऽ हुआ खेलते हम पाती पाती दै दियौ तोरा हम बाबू नाम घिना देलक हन बाबू गलती भऽ गेलै गलती भऽ गेलै बाप रे बाप एहन नहि बुझलहुँ हम बेटा आब नहि एहन गलती हेतै बाबू कनि हमरा कनिया से मिला दे न हेबे तऽ छौ कनिया जो ने मिल गेल तो जइयै हाँ तो जो नहि नहि कुछ कहता नहीं कहतो किछो मारते तऽ बचा देबाक हाँ हम तोरा बचा देबो जो बेकारे ओहि चोरी के चक्कर में पड़लहुँ पंजाब वाली चोरी अल्लाह या भाई के लेल दूध से एको बेर भेलै जे हमरा भगवैया के हम ढीठ करा के हम जाइ छियौ अपन बथानी पर ठीक है बाबू जा ये ये हमर राम प्यारी हमरा ला या तऽ बेलने से मारब सेहो याद राखू लोल के फुला देब हम आब जे गलती भेलै से भेलै कान पकड़ै छी माला जे पहिरने छलहुँ आइ देखियौ फेंक देलियै अहाँके माला फेंक देली हँ बाबू माला? आब नहि गलती हैत यहाँ जे गलती के लिए वही के कारण अहाँके 5 दिन आज दूरी पर सुतऽ पड़त ए, पाँच आब दिन तऽ 5 दिन बुझा हाँ बुझिए सब्सक्राइबर बाबू अब हम की करबै यौ आँय हम चाहलियै कि हमरा दुनू हाथमे लड्डू रहत आ से देखियौ एको गो हाथमे नहि लड्डू मिलल अब केना रहबै अब पुरनकी कनिया कहै कन 5 दिन तक बाहरेमे सुतै लए अब नीक लगतै एको रत्ती नहि नीक लगतै लेकिन सही बात कहलकै हमर कनिया एकदम सही बात कहलकै एहिमे सबसँ बड़का गलती तऽ हमर छलै आँय जब एगो बियाह केने छलै तऽ दोसर बियाह करैके जरूरी छलै किनो नहि छलै जरूरी दोसर बियाह करैके आ से देखियौ पंजाब गेलियै पंजाबसँ छौड़ीके बियाह कऽ कऽ लऽ कऽ चलि एलियै आ से देखलियै कते बड़का बात भऽ गेलै ताहि दुआरे अपने सबके कहै छी अगर अहाँ सबके एगो कनिया हेबे हैत तऽ दोसर बियाह कखनो नहि करब नहि तऽ अहिना गंजन हैत 5 दिन तक बाहरेमे सुतै पड़त जेनाकि आब हमरा कहलकै 5 दिन तक बाहरेमे सुतै लए एहन गलती नहि करब।